निर्वाचन क्षेत्र संख्या 79 गौड़ा बौराम, माननीय सदस्य श्री सुजीत कुमार। हम सुजीत कुमार जे विधानसभाक लेल सदस्य निर्वाचित भेलहुँ अछि, ईश्वरक शपथ लै छी कि हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति श्रद्धा और निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता और अखंडता अक्षुण्ण राखब एवं जाहि पद के हम ग्रहण करैवला छी ओकर कर्तव्यक श्रद्धापूर्वक निर्वहन करब। जय श्री राम, भारत माता की जय। निर्वाचन क्षेत्र संख्या 80 बेनीपुर, माननीय सदस्य श्री विनय कुमार चौधरी। हम विनय कुमार चौधरी जे विधानसभाके लेल सदस्य निर्वाचित भेलहुँ अछि, ईश्वरक शपथ लैत छी कि हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति श्रद्धा और निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता और अखंडता अक्षुण्ण राखब एवं जाहि पदके हम ग्रहण करैवला छी ओकर कर्तव्यक श्रद्धापूर्वक निर्वहन करब। निर्वाचन क्षेत्र संख्या 81 अलीनगर, माननीय सदस्य सुश्री मैथिली ठाकुर। हम मैथिली ठाकुर जे विधानसभा के लेल सदस्य निर्वाचित भेलहुँ अछि, ईश्वरक शपथ लै छी कि हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति श्रद्धा और निष्ठा राखब। हम भारत के प्रभुता और अखंडता अक्षुण्ण राखब एवं जाहि पद के हम ग्रहण करब आयल छी ओकर कर्तव्यक श्रद्धापूर्वक निर्वहन करब। जय मिथिला, जय बिहार, जय भारत। निर्वाचन क्षेत्र संख्या 82 दरभंगा ग्रामीण, माननीय सदस्य श्री राजेश कुमार मंडल। हम राजेश कुमार मंडल उर्फ ईश्वर मंडल जे विधानसभाक लेल सदस्य निर्वाचित भेलहुँ अछि, ईश्वरक शपथ लै छी, सत्यनिष्ठासँ प्रतिज्ञान करै छी कि हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति श्रद्धा और निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता और अखंडता अक्षुण्ण राखब एवं जाहि पद के हम ग्रहण करैवला छी ओकर कर्तव्यक श्रद्धापूर्वक निर्वहन करब। जय हिंद, जय भारत। अहाँ सब गोटे के बधाई, धन्यवाद। निर्वाचन क्षेत्र संख्या 83 दरभंगा, माननीय सदस्य श्री संजय सरावगी। हम संजय सरावगी जे विधानसभा के लेल सदस्य निर्वाचित भेल छी, ईश्वरक शपथ लै छी कि हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति श्रद्धा और निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता और अखंडता अक्षुण्ण राखब एवं जाहि पद के हम ग्रहण करैवला छी ओकर कर्तव्यक श्रद्धापूर्वक निर्वहन करब। निर्वाचन क्षेत्र संख्या 84 हयाघाट, माननीय सदस्य श्री रामचंद्र प्रसाद। हम रामचंद्र प्रसाद जे विधानसभा के लेल सदस्य निर्वाचित भेलहुँ अछि, ईश्वरक शपथ लै छी, सत्यनिष्ठासँ प्रतिज्ञान करै छी कि हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति श्रद्धा और निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता और अखंडता अक्षुण्ण राखब एवं जाहि पद के हम ग्रहण करैवला छी ओकर कर्तव्यक सदापूर्वक निर्वहन करब। जय मिथिला, जय मैथिली, जय दरभंगा। निर्वाचन क्षेत्र संख्या 86 केवटी, माननीय सदस्य श्री मुरारी मोहन झा। हम मुरारी मोहन झा जे विधानसभा के लेल सदस्य निर्वाचित भेलहुँ अछि, ईश्वरक शपथ लै छी कि हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति श्रद्धा और निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता और अखंडता अक्षुण्ण राखब एवं जाहि पद के हम ग्रहण करैवला छी ओकर कर्तव्यक श्रद्धापूर्वक निर्वहन करब। जय मिथिला, जय माँ जानकी। निर्वाचन क्षेत्र संख्या 87 जाले, माननीय सदस्य श्री जीवेश कुमार।